सब आदमी के और खास कर अमित के और अमित के पूरा टीम के जे झिझिया जे कार्यक्रम छै जे विलुप्त प्राय जे ई हमर जे परंपरागत नृत्य छी तेकरा जीवंत करे के लेल तो ढेर सारी शुभकामना अहाँ सबके प्रति, सब आदमी के ढेर सारा वंदन, अभिनंदन, नमन। आइ के जे विशेष साँझ छै जाहिमे हमसब एहिठाम उपस्थित छी और बहुत तहे दिल से पूरा टीम के बहुत बहुत हम धन्यवाद दै छी, आभार जे पटना में जे हमसब घरोमे आइ काल्हि देखै छी जे मिथिला मिथिलांचल या मैथिली से लऽ कऽ हमसब बहुत सारा चीजके बिसरि जा रहल छी, ताहिमे एकरा बीच बीचमे जे छै याद दियाबैके लेल, एकरा जीवंत करैके लेल अमितके जतेक प्रशंसा करियै और कष्ट काटि कऽ ततेक कम छै। झिझिया की छै एहिके बारेमे हमसब बहुत सारा अथी आदमी सुनलहुँ, समझलहुँ, सुनबो करब और देखब। हम जब चूँकि आइ गृह मंत्री जी के कार्यक्रम रहे तो देर हो गेल रही और भी किछु किछु रहे हमरा समय, तो बहुत देर हो गेल रही, बहुत शर्म आबि रहल छलै जे एखन पहुँची या नहीं पहुँची कार्यक्रम में। लेकिन अमित जी के और रजनीश के बहुत रहे जे नहीं सब जरूर अबियो, तनिको देर के लेल अबियो। तो हम अबिते लेकिन कहलियै जे बहुत सब सुनि सुनि कऽ कान कान जे छै ने पाकि गेल हेतै। जे कोनो भी चीज छै ओकरा हमसब देख कऽ ज्यादा बढ़िआँसँ महसूस कर सकै छी, सुनलासँ ज्यादा बढ़िआँ छै। तऽ हम सब एहि दुआरे आतुरो छी जे झिझियाके जे कार्यक्रमके लेल हमसब आयल छी ओकरा हमसब कते बढ़िआँसँ देखी और एक से एक कलाकार। लेकिन झिझिया की छै ओहिके लेल हमरा भाषामे यदि हम तऽ डॉक्टर छी, हम डॉक्टरीके हिसाबसँ हमसब जहन कहै छियै दवा आ दुआ दुनूके जरूरत होइ छै। जतऽ साइंस खत्म भऽ जाइ छै तखन आस्था शुरू होइ छै ओहिठामसँ, और निगेटिव जे एनर्जी छै तकरा पॉजिटिव एनर्जीमे केना ट्रांसफॉर्म कयल जाय, ताहिके लेल झिझिया एक बहुत हमरा उदाहरण स्वरूप बढ़िआँ लागैए। और जतेक भी कलाकार सब छथि हुनकर पॉजिटिविटी, हुनकर एनर्जी से भरल छै। लेकिन एकटा चीज खाली कहै चाहै छी, हम अपन वाणी के विराम दी से पहिले, जे एकरा प्रमोट केना होबाक चाही। हरेक साल हम सब एहिठाम कई विगत साल से हम एहिठाम आबैत रहलहुँ हेँ और प्रयासो होइ छै। तकर बाद हमरा सबके फेर जहन अमित के अबै छै फोन तहन पता चलै छै जे फेर से एकरा किछु ने किछु पहल होइके चाही। सबसे करबद्ध प्रार्थना अछि और चेतना समिति के गार्जियन सब सेहो छथि, हम ध्यान आकर्षण करबा चाहै छियनि मैडम सब, उमेश बाबू सर सब और विवेकानंद झा सर सब, सब आदमी से ई हम आग्रह करै छियनि जे हमर जे मिथिलांचल के जे परंपरा छै, सांस्कृतिक धरोहर, तेकरा केना और आगे स्तर पर लेल जाय। और जे पटना में हमसब जे कार्यक्रम करै छी से मिथिलांचल में, मधुबनी में, दरभंगा में, समस्तीपुर में, सहरसा में किया नहि ओहि कार्यक्रम के कयल जाय। और जे ई जे कार्यक्रम झिझिया छै से हमरा लगैए निश्चित रूपसँ तंत्र विद्या ई सबसँ सेहो छै जुड़ल छै, तऽ एकरा हमसब किया नहि जे हम अपना ओहिठाम जे जाहि समय आइ काल्हि होइ छै जे दुर्गा पूजा शुरू होइ छै तो ये डांडिया नाइट हो रहा है, ये क्या तो गरबा हो रहा है, तो हम सब किया नहीं अपना अथी के कहि सकै छियै जे हमर जे परंपरा छै झिझियाके हमसब प्रमोट करी। लेकिन ई हमरा महसूस होइए जे हम लास्ट टाइम सेहो जे समयके हिसाबसँ हमरा सबके कनि एहिमे चेंज करैके चाही छै कि जे पहिले हमसब मिट्टीके घड़ा यूज करै छलहुँ हेँ, ओहिमे छेद कयल रहै छलै विभिन्न तरहसँ। ओकरा हम एखन देखलियै बच्चा सबके तऽ बहुत खुशी भेल जे पिछला ओकरा से इलेक्ट्रिक बल्ब लऽ कऽ या फिर मेटलके यूज कऽ सकै, ताकि समयके हिसाबसँ ओकरा किछु किछु ट्रांसफॉर्मेशन होबाक चाही। तऽ या ओकरा केना सुगम बनायल जा सकै छै, जेना हमसब एखन छठिके परम्परा, छठिके जे गाना होइ छै ओहिमे शारदा सिन्हाके सुनैके नहि और पूरा वर्ल्डमे एस्टेब्लिश कऽ देलकै, वएह गाना शुरू होइ छै। हम जे हमर जे कलाकार सब छथि या जे गाना लिखैवला लोक छथि, जे नृत्य करैवला लोक छथि, हम कहबै जे अहाँ ट्रेन करू ओकरा जे एहि तरहक जे हमर जे बहुत सारा लोक सोशल मीडिया पर जे काज करै छथि तिनका सब करबै, और हमर जते मिथिलांचल के जते एक से एक प्रतिष्ठित लोक सब छथि तिनका चाहबै जे हुनका सोशल मीडिया से सेहो एहि चीजके प्रचारित कयल जाय, प्रसारित कयल जाय। कोनो चीज के अहाँ एक बेर दू बेर देखबै, जो बिकता है वो बिकता है। जहन अहाँ एहि बातके रखबै लोक सोशल मीडिया से या हमर जे मानि लिअ कि हमर जे सोशल मीडिया से, अहाँके हरेक आदमीके सोशल मीडिया से जहन ई मैसेज जेतै तहन लोकके लगतै ई की छै, ओकर मामलेमे आदमीके उत्सुकता बढ़तै। आओर हमसब एकरा चाहबै जे हम आइ जरूर अहाँ सबसँ अपने आग्रह करऽ चाहै छी जे आइके जे कार्यक्रम छै ई हमरा सबक पेज पे आबैके चाही, हमरा सब सोशल I D पर या हमरा सब व्हाट्सएप ट्विटर सब पर सब आदमी कम से कम एहिठाम मौजूद जे सैकड़ों आदमी छियै, ओतबो आदमी यदि करबै तऽ ये लाखों लोग तक पहुँचतै। और हम अमित तऽ अपने मीडिया के प्रभारी छी, बहुत सारा जे हमर मीडिया से जुड़ल लोग छथि तिनको हम चाहबनि मैसेज के फॉरवर्ड करियै। और हम उम्मीद करै छी जे हमरा सब जे जुड़ल जे दुर्गा पूजा के जे पंडाल के लोग सब रहै छै, अष्टमी के राति हमरा सब में बहुत तंत्र विद्या के साधना के बहुत बढ़िया रहै छै। हम चाहबै जे जतेक पंडाल छै ताहिमे 5 मिनट के लेल या 10 मिनट के लेल या 1 घंटा के लेल ई कार्यक्रम के हम शुरुआत जे कोनो सांस्कृतिक कार्यक्रम, ई कार्यक्रम के जरूर रखल जाए। मन में बहुत सारा बात आबि रहल है, लेकिन हम जे एतेक देर से जे दर्शक सब छथि जे सुनय के लेल देखे के लेल आयल छथिन, तऽ हम बीच में कहने रही अमित के, रजनीश जी के, जे हमरा बादो में जाहिके लेल हमसब आतुर रही तकरा सुनल जाय, देखल जाय। और फिर से एक बेर जतेक कलाकार छै, जतेक संयोजक से लेकर जो आयोजन समिति के हमर जे संचालक छथिन तिनका और अमित के ढेर सारा आभार, बधाई, शुभकामना, बहुत बहुत धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली, वंदे मातरम।